लागल रहो करिया। हमर फोटो लागल छै? हाँ यार, मोस्ट वांटेड लिस्ट में रहो। रे बुआ रे, एतऽ करिया के छै रौ? हम छी श्री करिया कुमार। ओना गामक लोक सब हमरा मिस्टर करिया कुमार नाम से जानैया। You are under arrest, चल थाना हमरा संगे, जल्दी चल। अरे भाई, लेकिन भेलै की से तऽ कहू। हम सब थाना साफ करे के लेल किछु लोग के लेबर लगेने रहिए दिवाली के कारण, तो ओहिमे इहो रहे। हँ, तऽ की भऽ गेलै? सब थाना साफ करैत रहे ताबे ई तिजोरी साफ कऽ के चलि जाइत रहले। हाँ, तऽ हम देखलियै कि सब सब चीज साफ कऽ रहल छै, तिजोरी केओ साफे नहि कऽ रहल छै, तऽ हम तिजोरी में हाथ लगा देलियै। हाँ, तऽ ओहिमे सँ पायक गड्डी निकाले के कोन जरूरत रहो? अरे, तऽ बिना पाई निकालने केना साफ करतै? अहूँ अहीं कहू, जे छै से बिना पाई निकालने केना साफ करबै यार? अहीं कहू ने। बात तऽ ओना इहो सही कहि रहल अछि। साहेब, हैया देखियौ कोन बम लेसने अछि फोड़ै लेल। कोन बम? ई तऽ प्रतिबंधित आरडीएक्स बम छै, 4 किलो के। ई बम तोरा में कतऽ से एलो रे? एक्चुअली हमर बाबा लॉरेंस बिश्नोई पिछला महीना अफगानिस्तान गेल रहथिन, तऽ ओतहि से आनने रहथिन। हुनकर दोस्त छै ने ओ सलमान खान, तऽ जे छै से वएह सलमान खान से मांगि कऽ ओ दूगो बम आनने रहथिन। ई 4 किलो के आरडीएक्स बम सँ तऽ पूरा मधुबनी उड़ि जेतै साहेब। है, जल्दी मिझा एकरा, मिझा जल्दी। हम नहि मिझायब साहेब। हम काल्हि एगो बम से मिझबैत रही, पान झरकि गेल। हम नहि मिझायब साहेब। है करिया, एकरा मिझा। अरे भाई, हमसब 1 घंटा से फूकि रहल छियै, मिझाए नहि रहल छै, ने फूटि रहल छै ने मिझा रहल छै। ई तऽ पूरा शहर उड़ा देतै। आब तऽ भागियो नहि सकै छी। कते दूर भागि सकबै? 10 किलोमीटर के इलाका जे छै से पूरा उड़ा दै छै ई बम। अपना सब भागैत भागैत ज्यादा से ज्यादा एतऽ से 2 किलोमीटर भागि सकबै, मरनाइ निश्चित अछि। अरे, हमरा पता नहि छलै कि ई परमाणु बम छै यार। बाबा कहै छलखिन कि हमसब एकरा इजराइल लऽ कऽ जेबै, इजराइल फलस्तीन लऽ कऽ जेबै, लेकिन हम कहलियै, बाबा, जहन दिवाली एतऽ छै तऽ इजराइल फलस्तीन लऽ कऽ किया जेबै? है, बाबा कहाँ छौ तोहर? बजा। ओ तऽ हमर दाई के लऽ कऽ सऊदी अरब चलि गेला भोरे भोरे, ओतहि से हुनका इजराइल फलस्तीन जेबाक छै। एगो काज करू साहेब, पूरा घर सील कराउ आ सब आदमी मिल कऽ फुकियो, शायद मिझा जाय। फुकबिही तऽ और जल्दी ब्लास्ट भऽ जेतै। एकरा फुकही नहि, ई बम के बारे में हमरा पता अछि। ब्रेकिंग न्यूज, मधुबनी से एकटा बम ब्लास्ट के खबर आबि रहल अछि, जाहिमे करिया नामक आतंकवादी एकटा दिवाली बम के नाम पर असली आरडीएक्स बम, असली आरडीएक्स बम फोड़ि कऽ पूरा गाम के उड़ा देलकै, जाहिमे 2 गो पुलिस वाला सहित पूरा गाम अरे।